देखियौ, हमरा बौआके 4 बजे भोरमे भूख लागि जाइ हइ। रातिमे खा कऽ सुतै हइ आ भूख लागि जाइ हइ। आ ओहो रोटी खाइ हइ, दालि सब्जी जरे नहि मांगत, नून आ रोटी। देखियौ, नून रोटी खाइ हइ। भातो नहि खाइ छी, भातो नहि खाइ छी। ओ भातो नहि खाइ। हमरा यहाँके जाड़ लगे है तऽ बिछौन पर से उठेके नहि मन करै हइ। आ एकरा छोड़ि दियौ बच्चाके तऽ पूरा टोल से घुरि कऽ चलि आयत, पूरे गाँव से घूमि कऽ चलि आयत। एकरा जाड़ नहि लगै हइ। बच्चा, कोनो भी बच्चा लोकके जाड़ नहि लागत। अगर गुड़कैतो हैत तकरो छोड़ि देबै तऽ भरि अङ्गना घूमऽ फिर घूमल। हमरा यहाँके तऽ जाड़ लागत, देखबै ओकरा घूमैत आ जाड़ लागत। हमरा यहाँके देखियौ, देखै छियै, हमर बौआ रोटी खा रहल है। कतबो कहै छियै, रे बेटा, एखन जाड़ लगै हइ, सुति रह, सुति रह, बनेबै तऽ कहै, नहि, हम खेबे करबू, हमरा देबे कर, रोटी देबे कर। तऽ नून तेल रोटी खा रहल छी। भात नहि खाइ छी। भात नहि खाइ हइ। कतबो एकरा कहलियै जाड़ लगतौ, जाड़ लगतौ, तखन जे हम उठि कऽ बाहर निकलि जइयै तऽ हमरा पीछे पीछे नहियो रहतै काम तैयो ठण्डामे घूमल फिरतै। तऽ ताहि लऽ कऽ कहै हइ, बच्चा है मनके सच्चा, एकरा जाड़ नहि लगै हइ। आओर जते लोक नमहर है ने, हम यहाँ आओर लोक यार, उ सब घूरा लमा बैठ कऽ ओकर बात ओकरा लमा चलेलक, ओकर बात ओकरा लमा चलेलक। ओकर बेटी ओहन है, ओकर बहु ओहन है, ओकर पुतोहु ओहन है। ताहि लऽ कऽ सियान आदमीके ज्यादा ठण्डा लगबै हइ। जैसे कमसँ कम ठण्डीमे घूर तपतै तऽ एतबो बात तऽ बोलतै कि ने ओकरा बारेमे, ओकरा बारेमे, ओकरा बारेमे। ताहि लऽ कऽ भगवानो बुझै बच्चाके नहि ठण्डा लगबै हइ आ सियान आदमीके ज्यादा ठण्डा लगबै। जैसे घुरि कऽ घूर लमा बैठतै, सौंसे तऽ नहि ने घूरऽ पबै एखन ठण्डीमे। अपन इएह सब चलतै कौआ मीटिंग नहि बेटा। पूरे खा लेली। पूरे खा लेलियै कि धऽ देलियै ओतऽ? आँय, आ देखी, आ जे है हमर बुझे वाला दुनू, देखै छियै, दुनू है सुतल आ एगो है जागल। एकरा जाड़ नहि लगे है। नहि अभी नहिए देबो। बच्चा नहि बुझे है ठंडी ककरा कहै है आ गर्मी ककरा कहै है।